घर बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मनमाफिक अपन बात अहिसँ सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मनमाफिक अपन बात अहिसँ सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगा हर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। एहि वर्ष नेपालक आर्थिक वृद्धि दर 3.5% मात्र हेतैक। एशियाली विकास बैंकक ठकुआ नेकपा एमाले एक नम्बर पार्टी बनला पर मात्र देश में संविधान बनत एमाले अध्यक्ष खनालक दावी। पशु बधशाला के अभाव में नगर क्षेत्र दुर्गंधित बने जा रहा। जनकपुर में पेट्रोल के कालाबाजारी बढ़ल आ कुलत में फंसा लगला बाद परिवारजन सब चिंतित। एशियाली विकास बैंक एहि वर्ष नेपालक आर्थिक वृद्धि दर 3.5% मात्र हेतैक जनौलक अछि। एहिसँ पहिने राष्ट्रिय तथ्यांक विभाग एहि वर्ष नेपालक आर्थिक विकास 3.56% जनौने छल। एडीबी के नेपाल स्थित कार्यालय आइ अपन प्रतिवेदन सार्वजनिक करैत नेपालक आर्थिक वृद्धि दर सरकारक प्रक्षेपण सँ आओर नीचा खसतैक आ मूल्य वृद्धि दर मे वृद्धि हेतैक उल्लेख केलक अछि। समय मे मनसून नहि भेला सँ कृषि उत्पादन मे कमी, ऊर्जाक चरम अभाव, मल खाद के अभाव, पूर्ण बजट के अभाव सहित कारण देखबैत आर्थिक वृद्धि दर प्रभावित हेतैक एडीबी के दावा रहल अछि। नेपाल आर्थिक वर्षक शुरूआत में आर्थिक वृद्धि दर 5% हेतैक जनौने छल। एहि वर्ष मूल्य वृद्धि दर 10.5% देख एडीबी प्रक्षेपण केलक अछि। नेपाल राष्ट्र बैंक एहि वर्ष मूल्य वृद्धि 9.5% में सीमित हेतैक बता रहल समय में एडीबी के प्रक्षेपण सार्वजनिक भेल अछि। नेकपा एमाले के अध्यक्ष झलनाथ खनाल आगामी निर्वाचन में एमाले नंबर 1 पार्टी बनौलाक बादे संविधान बनतैक दावा केने छलखिन। राजधानी में एकटा कार्यक्रम में बजैत पछिलका निर्वाचन में एमाले के पैघ पार्टी नहि बनौलाक कारणे संविधान नहि बनि सकल खनाल दावा केने छलखिन। एकीकृत नेकपा माओवादी के बंदूक के भर पर पछिलका निर्वाचन भेलैक आ माओवादी पैघ पार्टी बनलाक कारणे संविधान नहि बनि सकल खनाल उल्लेख केने छलखिन। माओवादी विखंडकारी आ आत्मसमर्पणवादी रहल हुनक आरोप छलनि। जनकपुर में व्यवस्थित बधशाला नहि भेलाक कारणे नगरक बाजार दिन प्रतिदिन दुर्गंधित बनैत जा रहल अछि। नगरक विभिन्न चौक पर दिनहु दर्जनों खसी आ सयौं मुर्गी काटि कऽ बिक्री वितरण होइत आबि रहलाक बादो खुला स्थान पर रहल चौपैया काटि कऽ बोका अंदर अंदरा भुंडी मलमूत्र लगायतक विकारसी सब सड़क किनार में फेकल लगलाक कारणे नगर से दुर्गंधित बनैत जा रहल अछि। एक दिस बधशाला नहि भेलाक कारणे नगर दुर्गंधित बनैत जा रहल अछि तऽ दोसर दिस पैसा तीर कऽ समेत उपभोक्ता सब अस्वस्थ मांस खाय पर बाध्य बनल अछि। बधशाला नहि भेलाक कारणे खुला ठाम सँ माल जाल के वध भेलाक कारण विभिन्न किसिमक रोग फैला के त्रास सँ स्थानीय सब चिंतित बनल अछि। बधशाला निर्माण आ गंदगी व्यवस्थापन के जिम्मा लेने जनकपुर नगरपालिका लापरवाह बनला बाद नगर के सौंदर्यता में समेत नकारात्मक प्रभाव पड़ल अछि। स्थानीय निकाय के लापरवाही के कारणे संबंधित निकाय के लापरवाही के कारण जनकपुरक नगर क्षेत्र में खुलेआम रूप में पेट्रोलियम पदार्थक बिक्री वितरण भऽ रहल अछि। खास कऽ कऽ मापदंड अनुमति प्राप्त पेट्रोल पंप सब में मात्र बिक्री वितरण कयल जायवला पेट्रोलियम पदार्थ सब समेत पान दोकान आ किराना दोकान सब में कालाबाजारी कऽ बिक्री वितरण भऽ रहलाक बादो स्थानीय प्रशासन मौन देखल गेल अछि। पान दोकान तथा किराना दोकान सब में बिक्री वितरण भऽ रहल खुला पेट्रोलियम पदार्थक गुणस्तरहीन समेत रहल उपभोक्ता सब उफराक व्यक्त केलक अछि। पंप में 124 रुपया लीटर के दर सँ उपलब्ध होवला पेट्रोल कालाबाजारी कऽ 135 रुपया प्रति लीटर में बिक्री वितरण भऽ रहल अछि। स्थानीय प्रशासनक लापरवाही तथा संबंधित निकाय के मौनताक कारण तराई क्षेत्रक वन जंगल से काठ चोरी करऽ के क्रम दिन प्रतिदिन बढ़ि रहल अछि। तराईक धनुषा, महोत्तरी, सर्लाही, बड़ा परसा, सिरहा, सप्तरी जिलाक सभक वन जंगल सब संरक्षण के अभाव तथा पर्याप्त सुरक्षा के अभाव में दिन प्रतिदिन चोरी कटानी भऽ रहल उफराग बढ़ल अछि। चोर तथा तस्कर सबके पकड़ाव करैत आयल वन कर्मचारी किछु रकम के लेनदेन क काठ चोरी कर रहल सबके छोड़ाल बाद चोरी नियंत्रण होबा नहि सकल अछि। जनकपुर सहित आसपासक क्षेत्र सभ में लागू औसत तथा कुलत में लागल युवक सभक संख्या दिन प्रतिदिन बढ़ि रहल अछि। जनकपुर नगर क्षेत्रक विभिन्न स्थान में खुला रूप से युवक सब लागू औसत गांजा के सेवन करे देखल जा रहल जनकपुर नगरपालिका वड़ा नंबर 1 निवासी रामप्रकाश मंडल जानकारी देने छलखिन। युवक सभक समूह स्थानीय शिव चौक, जनक चौक तथा 12 बीघा मैदान में गांजा सेवन करे देखल जा रहल अछि। गांजा के सेवन कानूनतः वर्जित कलाक बादो स्थानीय प्रशासन के लापरवाही के कारण गांजा सेवन करवला सभक युवक सभक संख्या दिन प्रतिदिन बढ़ि रहल अछि। 24 घंटा पुलिसक ड्यूटी रहल शिव चौक में दिन दहाड़े गांजा सहितक लागू औसत सेवन करवला युवक सभक समूह देखनाइ स्थानीय प्रशासन के लेल चुनौती के विषय रहल स्थानीय सब बतौलक अछि। जनकपुर नगरपालिकाक लापरवाही के कारण नगर में मच्छर के आतंक बढ़ल अछि। नगरपालिका नगर के सर सफाई में ध्यान देलाक कारण तथा नगर क्षेत्रक ढल के नीक विकास नहि भेलाक कारण नगर में मच्छर के आतंक बढ़ल स्थानीय सब उपराग व्यक्त कयलक अछि। नगर में बढ़ल मच्छर के आतंक के नियंत्रण में नहि लेल गेल तऽ मलेरिया, डेंगू, हाथी पाइले, कालाजार सहित के रोग सभक संभावना बढ़ल चिकित्सक सभक कहब रहल अछि। नगरक नाला कतेको दिन सँ सर सफाई नहि भेलाक कारण मच्छरक आतंक बढ़लाक कारण नगरवासी चिंता में पड़ल अछि। नगर के सर सफाई तथा ढल निकास के लेल करोड़ों बजट अलाक बाद नगर में एहन समस्या यथावत रहला बाद स्थानीय सब चिंता में पड़ल अछि। धनुषा सहित तराईक विभिन्न जिला सब में प्रेस लिख क गाड़ी के दुरुपयोग बढ़ल अछि। बिना कोनो संचार माध्यम में काम कयने सवारी साधन पर प्रेस लिख क गाड़ी चढ़वला सबक संख्या बढ़ल अछि। जनकपुर नगरपालिका सहित जिलाक विभिन्न स्थान सब में प्रेस लिखल गाड़ी चढ़ि क दुरुपयोग कर रहल देखल गेल अछि। नेपाल पत्रकार महासंघ जिला प्रहरी कार्यालय तथा ट्रैफिक प्रहरी कार्यालय के एहि विषय में जानकारी करा देलाक बादो संबंधित निकाय कोनो चाइख नहि देखा सकल अछि। प्रेस लिखल गाड़ी के प्रहरी चेक जांच नहि करत ताहि मनसाय सँ संचार माध्यम अवरुद्ध नहि रहल व्यक्ति सब समेत प्रेस लिख क सवारी साधन चला रहल स्थानीय संचारकर्मी सभक कहब रहल अछि। मौसम में आयल परिवर्तन के संगे जनकपुर अंचल अस्पताल में बीमार सभक संख्या में वृद्धि भेल अछि। अचानक बढ़ल गर्मी से अस्पताल में बीमार सभक संख्या बढ़ल जनकपुर अंचल अस्पताल जनौलक अछि। बीमार सभक संख्या में भेल वृद्धि के कारण अंचल अस्पतालक आकस्मिक कक्ष में शैया के अभाव भेला बाद बीमारी सब भुइयां में रहि क इलाज कराबऽ पर बाध्य बनल अछि। बढ़ल गर्मी संगे डायरिया, बोखार, टाइफाइड सहितक बीमारी सभक संख्या में वृद्धि भेल अस्पतालक medical superintendent doctor Balram Mishra जानकारी देने छलखिन। अस्पतालक आकस्मिक कक्ष में एखन रहल 15 टा शैया बीमारी के चाप के कारण कम पड़ि रहल मिश्र के कहब छलनि। बीमार सभक संख्या में भेल वृद्धि के मद्देनजर करैत आकस्मिक कक्ष में अविलंब शैया वृद्धि करय के योजना में अस्पताल रहल अस्पताल विकास समिति के अध्यक्ष कामेश्वर झा जानकारी देने छलखिन। वन संरक्षण के काम में महतरी सर्लाहीक वन कर्मचारी सब आब सहकार्य करवला अछि। दुनू जिलाक वन अधिकारी सब सहकार्य क वन संरक्षण के काम करय के सहमति भेल अछि। सद्भावना पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष राजेन्द्र महतो मधेश आ मधेश के समस्या ककरो से नहीं छुपल बतौने छलखिन। धनुषा गिरहा गाविस में सद्भावना पार्टी द्वारा आय आयत पार्टी प्रवेश कार्यक्रम में बजैत अध्यक्ष महतो समस्या के विषय में जनता के था होते में समाधान नहीं होबा के पिछाड़ी के कारण जनता स्वयं रहल बतौने छलखिन। देश में लोकतंत्र आबि चुकलाक बादो जनता ओहि के अनुभूति कर नहीं सकल तरफ ध्यान आकर्षण करबैत अध्यक्ष महतो जनता चाहला पर मात्र सब समस्या के समाधान हैत बतौने छलखिन। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 30 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। एहि वर्षक नेपालक आर्थिक वृद्धि दर 3.5% मात्र हेतैक वृद्धि। एशियाली विकास बैंकक कहब नेकपा एमाले 1 नंबर पार्टी बनला पर मात्र देश में संविधान बनत एमाले अध्यक्ष खनालक दावी। पशु बधशाला के अभाव में नगर क्षेत्र दुर्गंधित बनैत जा रहल। जनकपुर में पेट्रोल के कालाबाजारी बढ़ल आ कुलत में युवा सब फंसा लगला बाद परिवारजन सब चिंतित। अहिक संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। समाचारक दोसर बुटीन के संग काल्हि भोर उपस्थित रहबे करब। ताधरि लेल सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार।